एक घंटा में 7 लीटर दै छै। 6 लीटर 7 लीटर लोडर लोडर में। हँ। आ पॉकेट में अहाँके 5, 5.5, 6। नहि कहै छलै ओ एकटा एम सी स्टैंड वाला सुनने हेबै जे 80,000 के जूता है, घर चले जाएगा तुम्हारा, तऽ उएह वाला छै। एहिमे जे 5 घंटा चला लेलहुँ तऽ बीघा चला जाएगा तुम्हारा। आ चोंच तेना ई सब उठायत जेना अगर अहाँके सामनेमे आबि गेल तऽ लागत जे वहीँके सीधा करे जे उखाड़ि कऽ फेक देतै। लहराइत लहराइत चलि रहलै बेचारा। एकरो सबके जे छै से आइ जे छै से बेंग साँप जते छलै सबटाके हालत खराब। नमस्कार आ प्रणाम अछि, पैर छुबै छी, गोर लागै छी, मालिक हमर नाम अछि। स्वागत अछि अहाँ सबके अपन चैनल अपन ब्लॉगमे। तऽ एहिसँ पछिला वाला जे वीडियो छै से अहाँ सब जे छै से डिमांड पर जे छै से पहिले हम आम, बहुत आदमी कहै छथिन यौ आमके गाछी देखा दियौ, तऽ आमके गाछी देखेलियै, आम तोड़ैके सेहो देखेलहुँ। आओर ओहिके बाद आमे तक नहि सीमित रहलै। ओहिके बाद जे छै से पछिला वाला ब्लॉग जे आदमी सब जाकऽ नहि देखलहुँ हेँ से आदमी सब जाकऽ देख लिअ। पछिला वाला ब्लॉग जे छै से जामुनके टूटल है 1 घंटामे 1 लाख जामुन, मतलब बुझि लियौ कोन हिसाबसँ कोन रफ्तारमे टूटल हेतै। 1 घंटामे 1 लाख जामुन टूटलैए, तऽ से वाला ब्लॉग हम डालने छलहुँ हेँ। तऽ ओ बात जामुन जे छै से अहाँके टूटबे टूटबे केलै। आओर ओकरा जे छै से लमसममे जे छै से जाहि हिसाबसँ वीडियो बनल छै, अगर नहि देखलियै तऽ जाकऽ देखियौ, बहुत नीक लागत। आओर अपन प्यार दियौ, किएकि जे एवरेज व्यू छै ओहिसँ कनि कम गेलै ओ, लेकिन हमरा हिसाबसँ अगर अहाँसभ देखबै तऽ जरूर नीक लगतै। तऽ अखन फिलहाल जे आयल छी से हम अपन कलममे आयल छी, आ कलममे आयल छी देखियौ जामुन ओहि दिन टूटलैए से पूरा रास्ता देखियौ एकदम जे लागै छै बैगनी कलरसँ। ई देखियौ जामुन सब लाल रहै ओहि दिन, तऽ एकरा जे छै से एनाहे छोड़ि देलकै आ पूरा रास्ता सब जे छै से अहाँके घिना कऽ छोड़ि देने छै। आ जामुन गाछ सब देखै छियै एनाहे रहै छै। आइ फेर एलियै तोड़ै लए, देखै छियै फेर ओतऽ जाल जे छै से अहाँके ओ जे छै अहाँके मकरक ध्वजवला जाल जे छै से सब बना कऽ रखने अछि, आ ओकरे लऽ कऽ जे छै से सब सीधा चढ़ाइ चालू कऽ दै छै आ पूरा जामुनके छिड़िया कऽ छोड़ि देने छै। चप्पलो सबके जे छै से दुर्दशा, पूरा हालत खराब कऽ दै छै अहाँके। तऽ आइ जे छै से अहाँके जामुन तोड़लावला वीडियो तऽ देखने रहियै, ओ नीक लगलै हैत। तऽ आइ जे छै से अहाँके कलममे आयल छलहुँ हेँ, तऽ कहलियै कलमके जे छै से अहाँके साल 2 साल पर जे छै से अहाँके आरि कोन सब सेहो बनबऽ पड़ै छै। ताहि दुआरे जे छै से पानि तानि होइत रहै छै, मृदा अपरदन होइ छै, मतलब माटि ताटि खसि पड़ै छै, कहियो कालके बजा जाइ छै। एहनो शब्द सब बेसी ज्ञानी नहि बुझबै। तऽ ओ जे छै से अहाँके उएह जे छै से कनि कहलियै साफ सफाइ सुथरा सब हेतै। तऽ देखैत हेबै जे बिहारमे कि भारत, पूरा भारतेमे सबसँ बेसी प्रसिद्ध कथी छै? जे सी बी की खुदाइ। तऽ जे सी बी के खुदाइ प्रसिद्ध छै, तऽ जे सी बी चलतै ओकर हम ब्लॉग नहि दियै तऽ सम्भव छै? अहीँ कहू, असम्भव छै ने। तऽ जे सी बी के खुदाइ चलतै, तऽ जे सी बी खुदाइवला जे छै से अहाँके वीडियो पूरा रहत, आओर पूरा जे साफ सुथरा जेना जेना हेतै तेना अहाँ सबके देखायब। आओर पूरा जे छै से वीडियोके एन्जॉय लैत रहू। आ जे आदमी सब जामुनवला वीडियो नहि देखलियै जाकऽ देखियौ। आर बहुत आदमीके देखलियै एखन जे हम अहाँके चैनलके एनालिसिस करै छलियै तऽ ओहिमे देखायल छल अहाँके 60% जे छलै से आदमी वीडियो देखलाके बाद सब्सक्राइबे नहि करै छथिन। भाइ साहब, अहाँ सब जे छै से आब करीब 900के लगभगमे पुरैवला छै, कनि दिनमे 1000 पुरि जेतै। तऽ कनि मनि जे अहाँ सब जोर जोर लगा देबै तऽ 1000 सब्सक्राइबर तऽ पुरि जेतै। तऽ ओकर जे छै से अहाँ सब वीडियो देखै छियै अगर, तऽ ओकरा रूपमे ओकरा कनि विशेष रूपसँ ध्यान दियौ, आओर जरूर ओकरा कनि कम्प्लीट करैमे ध्यान दियौ। आओर कनि अपनो तरफसँ अहाँ सब जते भी आदमी छियै अपन फैमिलीमे शेयर करियौ वीडियोके, तऽ जल्दीसँ जल्दी 1000 पुरि जेतै तऽ हमरो सबके कनि प्रोत्साहित होइ छियै। ताहि दुआरे आब जे छै से कनि अहाँके लगभग हम अगर देखल जाय तऽ पिछला 1 सालसँ वीडियो बना रहल छी, तऽ हमरो सबके इच्छा रहै छै जे कनि मनि जे अहाँ सबके जे छै से सपोर्ट कनि अहूँ सबके तरफसँ भेटै, आ तहन हमरो तरफसँ सपोर्ट रहतै तऽ नीक लगतै। ताबे तऽ अहाँ सब वीडियोके एन्जॉय लिअ आ जे सी बी के सफाइ देखू। देखै छियै बनराकस जकाँ ई तऽ उड़बैत आबि रहल छै यौ। ई तऽ लागि रहल छै जे सी बी नहि, ई तऽ बुझा रहल हमरा जे आइ काल्हिके जे सी बी ड्राइवर सब, जे सी बी ड्राइवर सब जे छै से आइ काल्हि अहाँके हेलीकॉप्टरे बुझै छै जे सी बी के। इएह अछि अहाँके इम्हरका दैत जे छै, पहिलुका जमानामे दैत तऽ दोसर रहै छलै, आइ काल्हिके जमानाके दैत इएह भेलै। देखियौ आबि चुकल अछि अंत। देखै छियै अबिते देरी जे छै से अहाँके ई अहाँके 20 फीट कमसँ कम नहरि घार छै आ डायरेक्ट घुसा देलकै। बड़का बड़का गाड़ी सबके अहाँके सोचऽ पड़तै, ताहि दुआरे एकर नाम छै अहाँके जे सी बी। लेकिन टायर जे छनि से हिनको देखियौ ने अहाँके जामुनसँ लेकिन रंगाइए गेलनि। जामुन जे छै से ककरो नहि छोड़लकै, आब अपन ई दाँतसँ काज केनाइ चालू केलकै। आधा घंटा नहि भेलै अहाँके, 10 से 15 मिनट चललै गाड़ी, ओहिमे जे छै से अहाँके पूरा कोरि काटि कऽ राखि देलकै। एतेक काल जगह अहाँके मजदूरके लगा दियौ बुझाइ अहाँके 2 फीट ठीकसँ नहि केने रहत। 10 से 15 मिनटमे ई सब देखै छियै पूरा नहरि जे छै लागै छै नहरिके पूरा जे छै से अहाँके कोरि काटि कऽ बराबर कऽ देने छै। आ चोंच तेना ई सब उठायत जेना अगर अहाँके सामनेमे आबि गेल तऽ लागत जे वहीँके सीधा करे जे उखाड़ि कऽ फेक देतै सीधा जे छै से। आ ड्राइवरके देखै छियै पूरा ट्रेन ड्राइवर सब एहिमुका जे रहत से अहाँके 1-2 टा चीजमे कॉमन रहै छै। एकटा चीज रहत अहाँके विमल इलायची, आ दोसर चीज रहत अहाँके भोजपुरी गाना। आ भोजपुरियो गानामे तेहन तेहन आवाज रहै छै, पुरनका भीतर की गाना सब बजायत तऽ अहाँके जे छै सुनबै तऽ अहाँके हालत खराब भऽ जायत। आ ई पानिमे देखै छियै हेटाइची चला रहल है। देखियौ एहिमे जे छै अहाँके देखाइत हैत साँपो जे छै से अहाँके हुरिया काटि रहल अछि। ओकरो बेचाराके जे छै से जेसीबी वाला जे छै से पूरा तंग कऽ के राखि देने छै। देखै छियै, देखै छियै, एतऽ देखियौ लहराइत लहराइत चलि रहल है बेचारा। एकरो सबके जे छै से आइ जे छै से बेंग साँप जते छलै सबटाके हालत खराब भऽ गेलै। जेसीबी अहाँके चलिते चलिते जाबे ई पूरा नहर बनेलकै है ताबे मौसमोके कंडीशन अहाँके फोरकास्ट कंडीशन नहि भए छै जे काल्हि अहाँके इंग्लैंड आ इंडियाके मैचमे छलै, 2 बेर पानि होइ छलै आ 2 बेर अहाँके अथी होइ छलै, सएह टाइपके मौसम ओतौ कऽ देलकै। देखै छी इम्हर करिया छै इम्हर उजरा मेघ छै, तऽ जे छै से पूरा इंग्लैंड आ गोयाना आ सुगौना बुझाइए दुनू सेमे कऽ देलकै एहिसभ। देखियौ हम अहाँ सबके एखन देखबै छी, हमर एकटा कुकुर छै ओकर नाम छै अहाँके जग्गू। ओ अहाँके बहुत कमे काल दरवाजा पर रहत, रहत ज्यादातर बाहरेवला फाइलमे, लेकिन अखन 2 मिनट लए आयत, अगर एक बेर हल्ला कऽ देबै तऽ अहाँके सामनेमे देखबै जे कते स्पीडमे एतै ओ। जग्गू ले ले अह अह, देखियौ स्पीड देखियौ ओकर, देखियौ एकदम खिलखिला गेलै, मूडमे आबि गेलै। देखियौ एक बेरमे चिन्ह जाइ छै। आगू जग्गू कहै छै आब ई हमरा छोड़त नहि, तबाह कऽ के छोड़त। कतऽ घुमै छलऽ, कतऽ घुमै छलऽ, की नाम छौ? नाम नाम बाज, फेर मुड़ी चौका अथी करैया। नाम किछु कहलकै यौ? जेसीबी के अहाँ सबके बाहर से देखबै देखबै अंदरो आबि गेल छी आ कहलियै जे अंदरो से एक बेर कनि फील कयल जाय। पर हमसब तऽ भरि जीवन बाहरे से देखलियै, लेकिन जे छै से अंदर आबि कऽ जे आबि रहल छियै से कम अहाँके डमाडोल स्थिति नहि छै जेना लागैत रहै छै अंदर से ड्राइवर जे छै से अहाँके आराम कऽ रहल है। की भाइ साहब, कम खतरा नहि रहै छै एहिमे। आ एहिमे पूरा जे छै से अहाँके ट्रेंड, अहाँके ड्राइवर जे छै से पूरा एकदम ट्रेंड क्वालिटीके चाही। जेसीबी सब जे रहै छै यौ, ई माइलेज कतेक दैत छै अंदाज? घंटा में 7 लीटर पिए तेल। एक घंटा में 7 लीटर तेल पीबै छै? 6 लीटर 7 लीटर लोडर में। हाँ। आ बकेट में अहाँके 5, 5.5, 6। अच्छा, मतलब बकेट में 5, 5.5, मतलब जे नॉर्मल चलल तऽ आ काज कलक तऽ 7 लीटर। एहिमे लोड बेसी पड़े ने। हाँ। मतलब बुझि लेलियै ने, नहि कहै छलै ओ एकटा एम सी स्टैंड वाला सुनने हेबै जे 80,000 के जूता है घर चले जाएगा तुम्हारा, तो वएह वाला छै। एहिमे जे 5 घंटा चला लेलहुँ तऽ बीघा चला जाएगा तुम्हारा, से वाला हाल हिसाब छै। ताहि दुआरे जे सी बी के जे छै से अहाँके खुदाइमे एते आदमीके भीड़ लागल रहै छै, ओनाहे भीड़ एते नहि लागल रहै छै। एकर जे छै किछु ने किछु रीजन छै। एकर अस्त्र शस्त्र सब देखियौ, स्पीड देखै छियै एकर 4 आ 5 रहै छै स्पीड, आ पूरा एकदम जे सी बी के लोगो लागल रहल एहिपर। लेकिन एकटा चीज तऽ छै भाई, रॉयल्टी जे छै से पूरा अहाँके फीलिंग आबै छै। की हो भाई साहब, लागै छै कोनो गाड़ी आयल तऽ हमर आगूमे कोनो बॉस नहि अछि, जे चीज हमही छी। आ एहि कात देखियौ बड़का दाँत मुँहावला, ई जे छै से अहाँके जहन कोरनाइ चालू करत तहन अहाँके पहिले जमानामे आबै छलै दैत। हमसब जे पूछै छियै जे दैत जे छै से पहिले कहै छलै कि राता राति जे छै से अहाँके 5-5 बीघा 7-7 बीघामे अहाँके पोखरि खुनि दै छलै, 20-20 बीघामे। आइ काल्हि कहै छै कहाँ आबै छै, तऽ आदमी सब आब कहै छथिन हमर पप्पा सब जे आइ काल्हिके दैत जे छै से जेसीबीए छै। सहीमे आब खुनै छै, आबके दैत तऽ जेसीबीए भेलै, भरि राति चला दियौ तऽ अहाँके पूरा खुनि खानि कऽ बराबर कऽ देत। ताहि हिसाबके हाल हिसाब रहै छै।